करिए अपना का केना बैठल ओ या जोरा का टेबुल ला ओत्ता छोड़नी देखाइ में मन बुझाइ छी हे बेसी जे हमरा हीरोइन जे बन के देखले त मारबो करछुल हम गाल हम फुला देबो से बुझली हम हीरोइन बनल छै। हां हीरोइन बनल छै हठो घड़ी कहि दै छै जे साड़ी ताड़ी लगा के या एठमा त मजाक बने रहे वाला छोरा सब यते छौरी हेतै पर मुंह में हम लाठी ने ठूस देले त फेल की त गलते ल ले। हां तो ही जाकर सत बात छै जाओ या जाओ ओत जाइए अपन मिठौ की हम सचिया आइलब या बैठल जोना पैक करना नाश्ता सब लगाना ओइ साइड से जोना जोना ऑर्डर आइले जोना कथी में पैक करी मुंह ने पैक कर ले बाप त बना दे हुए त टाका ढाकन सन के मुंह वो कथी में पैक करी शरीर में या कथी में वे टेबुल सफा कर न गया कन में जतबे कहबै ततबे पायर कर रह कि जान गेलिए कोन 16 आइटम एकर माई एकरा बना देलकै बड़ मान दान है मान प्रधान वाली अब ये चाह हां कथि कहै छ बोली चाह दहन चाह बनाबै तो या सहजता तो निकाल बलबम सिखा दे तो सिखा कत गए जरा चाय छान का ना चाय की भाई हे कचरी बड़ चिकन छियै बनौने हरियर का मिरचाई प्याज ध ध का थोपने छियै त दहन दूटा दुएटा दिया एक आदमी हमर और आइबे रहल छै की एहि दुआरे बड़ चिकन साड़ी देखियौ ने कते निमन साड़ी लगौने हाथ ने बला तोरा घर वाली के नहीं है तरी के नहीं हम तोरा सब बात लग छिला छान आ गए देखी बूढ़ो मर्दावा है त घर वाली के देखी केना सजने धजने कते निमन साड़ी के वह अब तोरा त शौक जरि गेल बाप माता देलको ने तोरा साड़ी देने है लेकिन हम नहीं पहने छी हां जल्दी लाव और दुएटा दिया दूटा दूटा चाहिए देतै हां चाहिए देतै गिलास कहाँ देल है या दै छियै तोरा दऽ दै छियै चिंता नहीं कर हमरा मौगी के अरे हम नहीं खेबा हमरा चाय मात्र दिया देखी त बूढ़ सूढ़ छा अरे नहीं हे बड़ बड़ा जबरदस्ती चाहो के तेरे में बाथरूम जा अरे हम नहीं खेबा जबरदस्ती तोरो लागी लगा नहीं हम चाय पियब जबरदस्ती चाय पीबा चाय चाय पीबा लगा देलिए त खाय पर ई कोन बात छै देखियौ त हम नहीं खेबै ए ना राखल हो एगो बात कहै छियै बूढ़ो में तोहर घर वाली बड़ फैसिलिटी अरे गर्दा तरदा सब बच्चा दुआरे देखी ना बुढ़िया मौगी केना घोघ तन्ने है कनिया जकाँ लगी ए लेकिन बड़ चिकन हबे यहाँ के साड़ी बड़ा तू बड़ा लगल आदमी छौ ने जान बात कर ना बूढ़ भऽ गेला कनिया के छौरी जकाँ बनेने रहै छै मुँह उघार तऽ कनि मुँह देखा दे ना चाय धा ना पानी मांग चाय देखियो तब बजबो नहीं कर कनिका मुँह देखा दे ना कनिया बड़ चिकन लेकिन गे दैया गे मरले ना या कनमी कोनो काम नहीं कर या या के हम लोहिया ही पड़े तो तोरा तोरा कोनो काम नहीं कर दे तो अरे खाली मोथरी ने बनि के अबैया हमरा घर में कोनो काम नहीं कर दैया बकसौना केना रखने छी गे ठंडा है हां तोरे बाउने हवा चला देने छलैया ठंडा करैया या या निया या निया हां रुटिया करी के काम कर देखबैया हम मैया बैठ आ जे जे मन सोचे सब चाय छै बहन ना बतिया या बहन वो प्राणी अपना पहिले त पटरी ने खाइ छै पटरी के बात नहीं जेना तोहर कनिया है ना कते चिकन पेन हुआ यार तहिना हम चाहै छियै जे हमरो कनिया पेन ई भोर भोर कता भऽ आबैया ठीक जे हम तो कथी पेन कहबै देखियौ ने किया अच्छा छोड़ू बात है कनिका कनिया के यार तू बात कथी ले बुझै छौ ए कते छकने रहबा तोकने रहबा ओकर कनिया के मुँह दऽ कऽ कथी करबै तो हमरा बोली में टोक दै छै कथी टोक करबै दै छै गाँव घर के समाज गाँव घर में अहिना होइए कनिया भै तऽ मुँह देखै छै आ बुढ़बा के कनिया मुँह देखे तऽ कुछो दै कथी देबै कथी देब तोरा बाप वाला जब गिरमोहार जे हौ से लऽ कऽ हमर बाप वाला तोरे दान कऽ देबो चलि जाइत रहियै ए तेरी के मर दे कथी कथी ई सोतना फुटले के ने सोहाइया तोहर कनिया देख कत सेठ बैठल आ हमरा शौख में आगि लगा देलक कनिका मुँह देखाब ने फेर कहि मुँह देखाब जा ना वो नहीं करे ना कनी मुंह देखाव ना यार कनी मुंह देखा दे ये सठिया गए कनी का देखा दे ना कथी अरे ककरे मुंह देख ना देखो गया गया तेरी के गए हम कहै छलियै बूढ़ से बियाह कइने बरबा केहन छ हे जवान जहन से केना बियाह क लेला अरे बेवकूफ आदमी अरे कनिया नहीं के पुतौ से दिमाग हमने तोरा ए झूठे बात मुंह ने खाओ मासा मार हम देख अच्छा लगा चाय तेरे ए तू केना तू केना थरा ए बुझ गेलियै चढ़वा बियाह कइने हो नहीं त पुतौ अरे साहब पुतौ से मार जूता लेकिन हम चिन्ह चिन्ह तू हमरा कचरी खा कचरी खा नहीं खा घुस घुस खेने जाय के सुनल के हमरा पता चलि गेलै कथी तू करबे कर आइ काल्हि के जमाना में होई हां बूढ़ पुरान जखन जखन नहीं होवे रे त जन जवान से बियाह कोन अरे पुतौ छियै पुतौ छियै त दिमाग खराब है तखनी के अल्लाह के एकदम कनिया माइंड से सटकल सटकल के सटकाइए देबे हम सब तखन से चुपचाप छी चुपचाप छी बेसी हमर ससुर के त तंग कैली ना त से चीर के भेजब हम कह दे हेले झरकल मुंह फकरा के झरकल मुंह झपने सुंदर झपने छले त कते चिकन लगै छला मुंह खोलल के त हमरा मुंह देखबै मुंह देखबै ए तेरी के कचरी के खिया देबो हम बन रे लावा लावा जल्दी से नहीं खाइ दे लावा चाय लावा पहिले चाय दे चल बाबा हाय कत छोड़ देला रे पेड़ा में खाइ गेला अरे तोरा कहलियो चप्पू से उतर गता भेले साफ कोटा पान दोकान खेली कथि कर खेली पान लगबै छी त नहीं लगलके ये आ ई हमर बेटा छियै औ पुतो वो का कनिया हमर के तोहर बाप गला ने छुरी लगा देलकौ गे तोहर बाप तोरा गला ने छुरी लगा देलकौ नहीं लगेलकै पांच हाथ के तो छे आ केना ये बंठा एतरेटा से बियाह क लेले गए कोरा लक बाजार जाय पड़त ए मुंह समारू कह देलियै केकरा कला बंठा अरे हे गिराओ मार चल बा मार नहीं धिया पुता समझ के कह तो गाड़ी में धिया पुता समझ के कह तो मार बा त बंठा तो लगतै छ हां तोरा से जेठ है बुझलियै तू धिया पुता है हां तोरे टा धिया पुता है केहन लगी जाता यार दे जो त बच्चा त एतनी टटा हो गेल हो चुप देखी तू अथी नहीं बुझली हमरा मोगी अच्छा से अथी नहीं लेके कनका चाय छै चल मैं पियाबे एकरा या रुक ना कहला तू जेबे कनका घुसकता कनका घुसकता यार कनिया से बतिया छी त तोरा कहला लगै आ यार हमरा से बतिया तू कनिया से बतिया कथी बा ए तोरा कनिया त ए तोरा के हाथ नहीं लगा कहलियो हां हाथ रे लगा त लात लगाबिए तू जान कमजोर मोगी आका के छोड़े चल ए हे कोनो कमजोर नै बुझा बुझला कि रे जे बात उचित होय से बजै छी ये सुन ना ई कथि कहै चाय दही ना गाय लबरी कहि के हमरा दिया कि बाबूजी के हम कनिया छियै अथि घर में हमरा लगे रे तू हमरा कनिया के इहल कब कभी आ रे यार कब कभी यार कब कभी अरे अरे अखबार न छपैले छै हमर घरवाली है हम न चिन्हबै त कहबै नै चल बा कहि के ले हम गीते गेबै ओकरा चाय दही ए सुन गीत पहिले हमर पिया मोरा बानर हम बनरी गे आ गाछ पर सखा साली तू ए चाय पी के जा सार तो हमरो के गीत सुनेबै तोरा गीत सुने हैं तोरा गीत सुन तो कहले हमर हमर बानर छै कचरी के ठौआ के देते तोहर चल आ हम बनरी गे आ गाछ पर सखा साली बाबूजी चल ना दै छै दूटा कचरी करे थोड़ा दूटा रे चार के छलैया 10 के छलैया 10 के के रुपया उहे खाले बंदा कोबी के 10 रुपया के छलै चुप रे खाइ ना बच्ची कल छला ला केकरा देने छला तोरा कनिया बाबू हां ये कचरी खोलिया अच्छा चल आई चल ढौआ चल चलो आ ढौआ के देते ढौआ के देते ढौआ ढौआ के देते चल चल भागे चुपचाप के कनी बुझी से कनी बात छियो टोनकी वाला मस्त सरुआ कर परबो छोड़बो नहीं ए जानी जान है ए दिमाग खराब चल चल या ढौआ लाना ए मारबो ढौआ लाना चल चल लाना बिना ढौआ के हम छोड़बै चल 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 छोड़बा कहै के हे जो ये करम केने देत्री का के बंठा छाड़ा जनम भेलौ आ दोसर करम में पचहत्था हेतौ जो बाजार खसुआ कहि के मम्मी के खा के एकरा कहैत रहै छै आदमी के चिन्ह के तब दोकान में पैसा पाव लगतै एकरा जो ओहिना बैठा ले हमका बैठे के अपने बैठा ले अपने बैठलैया कखन ते हम ढौ सरकार से कहि दै जो पैसा देगा हमरा मन हो तब से।